अनिशा सुतल छियै उठू ने आराम से आराम से आराम से देखो अहाँके लायक कथी आनि देलियै कथी पानी पूरी सच्चे हाँ हाँ आइयो अहाँके केना पता चले हमरा पानी पूरी खाइके मन करै से ओ हमर साथी सब कहै छलियै जे गर्भवती महिलाके ई सब खट्टा सब बेसी पसन्द पड़े ठीक देख लागी अपना बौआ के लागी लेलियै हम्म एते प्यार करै छै अपना बौआ से से। अरे बा देखबै जहिया बौआ होती ना तो सबसे पहले पप्पे लग रहती बेसी आला जेबो नहीं करो तऽ नहि अच्छा ओ सब छोड़ू पहिले पानी पूरी खा लू अहाँ नहि खबै ए हम केला खबै हमरा पेट में थोड़बे ने बच्चा ऐसे हम खबै अहाँ खाउ हम पानी लेने आबै छै ने हेतै कनिया ए कनिया हाँ बाबू कतऽ छ हाँ खाना बनलै कि नहि खाना हाँ खाना तरकारी किन के आनि देलकै से खाना बनाइए नहीं बनेने छी तऽ अठिवा के नहि कहलक एको बारी लाबै ला हम केला कहू अहाँ अपने कहियौ ने आठिया की भेल आइ रो घर में रहै छी तऽ तरकारियो सब लाबि दियौ तऽ नहि हेतौ हमरा तते फुर्सत होय हम घरे में रहै छियै काम देखियै बहरा के कि घरे काम देखी हम तऽ आब के एतै तरकारी लाबै ला अभी तक खानो नहि बनल है देख तू कतौ नहीं जाइ छा घरे में बैसले रहै छा बुझला बाजार चलि जा तरकारियो लऽ लिहा हाँ। आ अनसा के लगे फलो फूल सब लऽ लिह ठीक है कहली हमर दुल्ली पुतहु कतऽ गेलै ओ वाक पर गेलियै वाक पर हाँ हाँ बाबू लऽ गेलै के लऽ के गेलै ओकरा अंसा कनिया के कोनो गलती नहीं वह फूल पर गिरथान बनैत रही हवा तब पूरा टोलबैया के गेलै देखबै लागी कि हंसा कनिया के बौआ है पेट में से हाँ वह सिखेलकै अखन भोरे भोरे वॉक करे तऽ धिया पुता कहाँ नीक से होई हम सब वॉक तक नहीं कैलिए तऽ केना जन्मा लेलिए एकटा घरे में आब दहो ओकरा तब हम देखबै छी। बाबू फूलो लऽ गेलै ने तो बढ़िए सोच के होते लऽ गेल की ये कथी बढ़िया सोच के लऽ जैते तोरा नहीं मालूम हो अभी के जमाना केहन खराब है से कुछो नहीं होते है जब हम खाना पीना ओरियाब हम हाँ कैला नहीं हम तऽ सबके नौकर छी सबके मुंह के खिया खिया दिए एगो बात तऽ अहाँके सहले नहीं होइया हमर आ चट सनी काम अढ़ा दै छी केना बजै छी भौजी हैं चुप हो यहाँ मौगिया हवा नहीं तन कोनो काम के नहीं छी ठीक है हम अबै छी बाजार से जा बाजार जा हमहूँ जाइ छी काम कथी भऽ गेलै भौजी कहाँ पहिले एना बजै छलै पता नहि नीक लगे है तोरा हाँ दीदी भोरे भोरे जे मॉर्निंग वॉक कऽ लेली ना मन बड हल्का बुझाइ भोर के हवा ओ तऽ फ्रेश मन बुझाइ की भोर के रौदा विटामिन डी दै है ताहि दुआरे हम कहली कि सब दिन जे भोर के 10-15 मिनट वॉक कऽ लेबै ना ठीक रहतै बच्चो स्वस्थ रहतै की आ देहो हल्का होतै घरे बैसल बैसल तऽ मन भारी बुझाइत रहै हाँ आब सब दिन के एहने वॉक कर होतै होतै माँ ये देखी तो बच्चा के मचन्ना पर छोड़ देने है केना छोड़ देलकै एकरा मचन्ना पर दुलरी बेटी के कते क्यूट है ना दीदी केकरा केकरा लऽ जाइ है बाजिन ल हमरा बेटी के लै छी बाजिन माथे दीदी अहाँ केना टेंशन लै छी ओकरा सबके बुद्धि नहि बजऽ दियौ छै अभी तक ला नहीं एलेगा देखै छी कभी अबे आइ एतऽ इंतजार करै छियै आ औतै तकर बाद में एकरा सबके हम देखबै छियै वाक करऽ जाइ है कते बढ़िया लगलै ने जा बाबू बैसल छियै कुलो कन्या लेकिन ई नीक बात नहीं भेला कथी भेलै से कैला तू ओकरा लऽ गेल छलौ वाक करबै लए आइ तो हम कहली भोरे भोरे के हवा खैते तऽ बढ़िया स्वस्थ रहते बच्चा के लागी बढ़िया होते ताजा होते ताहि दुआरे तू बुझै छ बात हम बुझै छी बात लेकिन टोलबैया तऽ नहीं बुझै है ने कोन ठीक केकर नजर केहन रहै से तो पता है एक तऽ अपना घर में कते मुश्किल से एगो बच्चा है आ ओकरो के जे कथू भऽ जेतै तब केना रहबह माफ कऽ दे बाबू आब नहीं बचेबै वही समझ के काम कर ना अब लगे में लऽ जेबै ठीक है गाड़िए में घुमा देबै होते आब नहीं जी है आराम कर जा जा घर में जा खाना बनेलकै कहाँ बनेलकै अभी तक ला खाना दीदियों के आइ काल्हि कथी भऽ गेलै समझे में नहीं आबै देखै छियै ओकरो 2-3 दिन से अच्छा, मन अहाँके- बढ़ल जाइ है नहीं छोड़ दू कुछो नहीं कहू कहियो काल टेंशन से भऽ जाइत रहे हम जाइ छी दीदी जल्दी बनाबो भूख लागल है हमरो आब न भेलै ओही लए बैठ रहै छी नहि जेबै आब घरे आब कोनो काम रहतै ने तऽ फूल कनिया अपने कऽ लेतै बाप रे, जहिया से बच्चा भेलै हमरा तऽ नौकरनी बना के धो देलहुँ। अखन ता बुझाइयो कते आराम। कोनो काम नहि करऽ पड़ै। कनिया आय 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 काकी, कथी कथी बन बनाइ छ? नहि कुछो। तो चोर जकाँ एना नाक टोकै छल। कथी कहू ये काकी, हम बड्ड परेशान छी। कैला? जहिया से जे अंशा कनिया के पेट में बौआ भेलै तहिया से फूलो कहियो एकोटा काम नहि करलकै। या घर में जते काम रहे है से सब हमरा अपने करऽ पड़ैया। भागो सहै छ नहि तै पौना उ सब करैया छ, जेठकी आ छोटकी जकाँ व्यवहार करैत रहे तोरा जेरे। हाँ ये काकी, आ यहाँ के तो बुझले है घर में कते काम रहे है, सब काम हम अपने करै छियै आ नौकरानी जकाँ हमरा रखै है। तो तू सहै छ कैला? तू हो बजा ओकरा आर पर। ये कथी बजू, हम ही फंसि जाइ छी कोनो काम में। तू तो अपना नैहरा के चल जाइ छौ, तोर बेटी तो उहे लहा ना। हाँ ये काकी, जहिया से जे ओकरा बौआ भेलै फूल अपन महारानी जकाँ बैठ के खाइ है, बुझाइ है के ना ओकरे में रहत हरदम लागल, बुझाइ ना ओकरे पेट से जन्म होतै बच्चा। तू एक दिन नैहरा चल जा, ओकरा अपने खुद पूरा काम करऽ पड़तै ना, तब पता चलती। हाँ ये ठीके बात कहलियै, जाइ छी बुढ़वा के कहऽ लागी, हम तऽ नहि रहऽ वाला छी ओहि घर में। हेतै हम जाइ छी। ठीके बात कहलकै। आब न तखन तक तऽ हमरा दिमागे नहि काम करै छल, आब तऽ हम रहऽ वाली नहि छी। हूँ कनिया, हे कनिया। हाँ बाबू। कतऽ छ? हाँ कहू ने। ल भंटा आ एकरा जा तरुआ बना कऽ खाय के मन करे। आइ हम खाना उना नहि बनाई। कैला नहि बनेबह खाना? हम आइ नैहरा जइबै, सब सामान सब तैयारी कऽ लेने छी। नैहरा जेबै? हाँ तऽ नहि जाउ बाबू? आइ हमरा बेटी के याद नहीं अबैया, मतार के याद नहीं अबैया, हम जइबै। दीदी नैहरा जेबै? हाँ हाँ अच्छा ठीक है, चल जाब, लेकिन सुनू ना दीदी, कथी कहे है अंशा के बौआ भऽ जेतै ने, छठियार होतै तब चलि जायब, तब छओ महीना रहू ने तो कोनो दिक्कत नहीं, हम सम्हारि लेबै, अभी रहि जाउ ने। कैला हम एहि घर के नौकर छी से? आइ काम पर रहले तऽ आरो कोई है घर में ने, उ सब नहीं कर सके है। कैला एहन बात बजै छ? आँय कैला बजे है? घर के हम सब काम करै छियै बाबू, हमरा कते तलब अहाँ दै छियै, कते के महीना दै छी, सब सबके लए कऽ कऽ के खियाउ। अच्छा अहाँके अब तलब चाही? एहि घर के मेंबर नहीं छी अहाँ? हैं, अहाँके फर्ज नहीं बनी है कि अंशा के बौआ है तो ओकरा देखभाल करे के? हाँ जहिया से ई बच्चा की भेलैया हमरा तऽ घर के नौकरानी समझ लेने छी। बच्चा के बारे में हम बात सुन, नहीं सुन, कहू सुन। दीदी। हाँ अहाँ तऽ बजबे नहीं करबै, ई फूल ई खाली खाय हेबा घर में बैसल रहे, एगो बच्चा तऽ जन्मामा भेल नहीं हे खाली खाय छी। कैला एहन बात बजै छ? धिया पुता है केकरा नहीं केकरा देह में आया गए, बाप रे बा हम ही छी, हमरा पेट में बच्चा। बस देखू बांझ कहाँ के। ए भौजी इज्जत करै छी ताहि दुआरे हम कुछो नहीं बजै छी, चुपचाप रहू। यदि अहाँके कुछो नहीं करके है ना तो चुपचाप घर में बैसल रहू, एना बात नहीं बाजू। अते दिन से तऽ मुंह न छल ताला माराइल, बजेबे नहीं करै छल, आब तऽ बड़ा बोली फूटैया यहाँ के। एते दिन से हम नहीं कुछो बजै छलियै, लेकिन अभी तक देखै छी कि अहाँके चढ़ा बढ़ा देलक से एते बजै छी। हमरा कोई नहीं चढ़ै नहीं है बुझली, हमरा एहि घर में रही के नहीं हेबा, हम जइबै तऽ जबै। जाउ जाउ जाउ। भऽ गेलै यार। छोड़ दह ना, जाए तऽ जाए दह ना, देखै छियै क्या दिना नैहरा में बास होइ है। लेकिन ई नीक बात नहीं है, घर में झगड़ा लड़ाई होना नीक बात नहीं है। अब भैया के फोन कऽ कऽ कथी कहतै नहीं कहतै। देखू ज्यादा अहाँ नहीं सोचू बुझलियै ने, हम ओकरा बढ़िआँ जगह जनै छी, जतै आ 4-5 दिन रहतै अपने भागि कहतै। पूरा टोलबैया एकरा मन बढ़ा देने है बुझला। आ रहि गेलै अंशा के बात, तब होतै तऽ हमहूँ काम पर नहीं जेबै, अभी तऽ हम घरे रहब, जते काम होतै हम हेल्प करब। ठीक है कनिया, जा खाना बना दो, एक तरुआ बनबिह। अहाँ आराम। आ तू कोनो काम नहीं कर बुझला ने। कथी भेल? जाउ ने, अहाँ एहि सब पर ध्यान नहीं दू बुझलियै ने, अभी तऽ अहाँ टेंशन साफे नहीं लू, फ्री माइंड रहू ताकि बौआ के लागि बढ़िया हो। दीदी के कते बात कहि देलखिन मुँह। अरे तकलीफ हमरो लगी, कथी करिए, दोसर आदमी है जे मारि करिए, अपने घर के आदमी एना बजी है तो दोसर आदमी के बातें छोड़ू, जाओ आदत पड़ि गेल आब सबके। समधिनी, ए समधिनी। ए समय नमस्कार। नमस्कार। बैठू ना बैठू। राव कतऽ गेले? हाँ। एगो कुर्सी आर देखने छलियै सब के। हाँ। तऽ कह चाही ना हमरा चाहियो ताहियो बनैतियै। आइ कथी के खुशखबरी है? कहली अहाँ बेटी के हाँ। गोद भराई करै छियै, हाँ। ताहि दुआरे मिठाई लकेली निमंत्रण देला। होतै आर सब कोई आयब, पूरे परिवार आयब। हाँ। भेलै? हाँ भेल। तैया एहन खुशी के अवसर में कैला नहीं जाए? आय खूब नाचब, खूब गायब, आ दुनू समझ समझनी के डांस करब पड़त। ठीक है। देखियो ना। कहली। हाँ। ये अकेले अभी पंटर में कि आरो ये? बहुते है, सब काम में लागल है। ठीक है, आप जते के लगे आब। हाँ। हाँ। तो हम चले छी और दोसर आ ठाम। गोद भराई में कनी कोई इम्हर उम्हर केली तऽ सब पंटर के कहबे उठा ले बुढ़वा के ल चल। जा, किरना कैले हम डर नहीं कथी होइया कहै हमरा से? आब पहिले डर होइ छलै, लेकिन आब डर नहीं होइए, कैला कि पहिले के बात तऽ पूरा बिसरि गेलियै ने। बिसरि गेल? हाँ। अहाँके याद यऽ? नहीं नहीं, हमरा नहीं याद है। चलू, बढ़िया बात है। हे, चाय बनो ना, मुंह तो कहे है। चाय छोड़ दियो, अभी दोसर ठाम और जाए के है। दोसर ठाम जाए? हाँ। तऽ आयल छी तऽ समधियाना में कुछो नहीं खैबे तऽ केना होतै? आब अबिते जाइते रहै छी, कहाँ बेसी दूर है, नजदीके में छियै ने। ठीक है। होतै, नमस्कार। ठीक है, हम स्वीकार केली, अपना बेटी के गोद भराई में जरूर हम सब परिवार या होतै, आयब। हाँ रे बौआ, चाय छोड़ दा। अच्छा। ई मिठाई धर, सबके खुआ, सबके मुंह मीठा कर।